जय मिथिला। टिंकू झा एखन अरेर दिल्ली टोल में छी। लालू भैया के आई लड़की के विवाह में, शुभ विवाह में हमरो सौभाग्यता मौका मिलल है शामिल भ के। देखियौ एखन बाराती खा रहल छथि, अहाँ सबके दिखबै छी। देखियौ बाराती में खाना, मिथिला में जे छै खाना के बारात में। और देखियौ भोजन वेज नॉन वेज सब खाना छै। यौ केहन केहन खाना? बहुत सुंदर, बहुत नीक है। एकदम फर्स्ट क्लास खाना है। बढ़िया छै। लालू भैया के छनि भैया सुंदर व्यवस्था। चलू सब अहाँ सबके व्यवस्था छै, हमर व्यवस्था किछु नहि। देखियौ सब हमर जेठ भाई सब सेहो छथि। एतऽ हमरा सबके सरातीमे आयल छी, बाराती और सराती। देखियौ ठीक है। हम सब तऽ सराती के के रंग व्यवस्था। देखियौ सराती आ बाराती दुनू के एक साथ व्यवस्था। नेबो दियौन हुनका सबके नॉन वेज वाला, हमरो दए दिअ पानि साथे पी लेब। चाचा केहन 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 यौ भैया? बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। सबसँ सुंदर कोन चीज लागल छै? सब चीज सुंदर, सब चीज सुंदरे सुंदर। सुंदर अहीं बाजियौ। हाँ, कहियौ। सरात में आयल छी हमसब आ सरात आ बारात के के रंग व्यवस्था है। हमसब भोजन केलहुँ बड़ा पवित्र ढंगसँ। की कहिए, थैया थैया भऽ गेल। महो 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 भऽ गेल। नया डायलॉग यौ, महो महो। क्यों की सचिन भाई की एक नंबर छै बनल? एक नंबर। देखियौ सब सचिने पर पूछै छै। बाराती के भोजन हेलो मिथिला में कम नहीं खेलिए अहाँ सचिन, बहुत खाइए। की चाचा केहन? पूरा दाढ़ी ताढ़ी सब में लागि गेल। देखियौ मिथिला में बुजुर्गो सब चाचा सब खूब खाइ छथिन। हाँ, मिथिला वाला के निमंत्रण देबै तऽ सब गोटे सावधान रहू। कियो की बहरिया खा ले जते हम अहाँ खाइ छियै। अहाँ जो दोसर जगह के ई मिथिले में छी, 100 रसगुल्ला खाइ छी। देखियौ मिथिला में जबरदस्ती जे खुआयल जाइ छै प्रथा। मिठाइ सेहो आब उठि रहल अइ। आ बनबऽ वाला कारीगर सेहो आबि गेल छै, सुन्दर छै बनल। बहुत सुन्दर, बिना दाँतो वाला काट सकैया तते सुन्दर बनल। एना सब किछु नीक बनल, महो महो भऽ गेल। की गार्जियन? मुरली एकदम शान्त छी यौ। भऽ गेलै तऽ शान्ति कथी? हे, मिठाइ तऽ बहुत देखबै छी, लेकिन चलू आइ एखन अहाँके आगाँ पानि पड़ै छै। की भऽ गेल छै सचिन? ओकरा खतम करू। देख लियौ कते ई बर्बाद करै छै, देखियौ। मिठाइ लेबै? मिठाइ सब खेबै ओ सब। मिठाइए कहै छै, उठा ने मिठाइ। मिठाइ पूरा सबके पसन्द। देख लियौ। देख लियौ।